नेपालके विडम्बना देखियौ। संघीय लोकतांत्रिक देश भेलाके बावजूदो नेपालके हरेक लगभग जते क्षेत्रमे कर्मचारी सब छथिन, चाहे ओ स्वास्थ्यकर्मी हुए, चाहे शिक्षक हुए या अन्य कोनो कर्मचारी सब हुए, हुनका सबके आंदोलन करही पड़ै छै अपन हक अधिकार पाबऽके लेल। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। दर्शकबिन, एखन हमसब मुख्यमंत्री परिषद कार्यालय लगमे छी, जाहिठमन अपने सब देख सकै छियै सी अहे बहे सी अनमी चौथो पाँचो तहके संघर्ष समिति सब द्वारा एहिठमन स्वास्थ्यकर्मी सब आंदोलन कऽ रहल छथिन, किएक तऽ हुनकर सबके जे स्तर वृद्धि छलैए प्रदेश सरकार ओ कटौती कऽ देलखिन। 2000 मध्य प्रदेश सरकारके 2081 के जे स्वास्थ्य सेवाके एन एलैए ओहिके विरुद्ध ई सब आंदोलन कऽ रहल छथिन। ओ सब कह हुनकर सबके कहब छै कि हमसब एहिमे वर्षोसँ लागल रहै छी। कोनो भी व्यक्ति कोनो भी लोक सेवाके परीक्षा दै छै वा कोनो तेहन कार्य किया करै छै ताकि ओकरा ओहि बाबतके सेवा सुविधा हुए, ओते मेहनत करै छै। ओहिके बाद ई सब तऽ स्वास्थ्यकर्मी छथिन, जनताके सेवा सुविधा दै छथिन। यदि जनताके कोनो समस्या होइ छै, चाहे दवाइके होइ चाहे स्वास्थ्यमे कोनो समस्या होइ, तऽ ई सब हुनका देखै छथिन। जखन हिनके सबपर ओहन दमन कयल जा रहल छै तऽ बुझियौ जनता सबके यदि ई सब अपन काज छोड़िके एना कऽ कऽ ई सब जे आन्दोलनमे बैसल रहथिन तऽ जनतापर की प्रभाव पड़तै। ओहि दुआरे एहिठमन देख सकै छियै कि प्रदेश भरिके जतेक भी स्वास्थ्यकर्मी सब छथिन सब एहिठमन पहुँचल छथिन आओर हिनकर सबके माँग की छै, आन्दोलन कहिया धरि सब जारी रखथिन, ओहि विषयमे हमसब बातचीत करब। की नाम भेलै अपनेके? नमस्कार, मेरो नाम रामदेव कापर। म यो सिंह सिंहनमी सङ्घर्ष समितिका प्रदेश कोषाध्यक्ष र हामी अहिले यो 25 गतेदेखि यो जुन हाम्रो सिंह सिंहनमीको दुई तह स्तर वृद्धि हाम्रो जुन अवरुद्ध भएको छ, जुन मध्य प्रदेश सरकारले जुन स्थानीय सेवा ऐन गठन ल्यायो त्यसले गर्दाखेरि हाम्रो टेबल क्लियर छ र त्यहाँ एउटा तर भन्ने वाक्यांश लेखिदियो कि तर कर्मचारी समायोजन 2075 समायोजन भएका स्वास्थ्य सेवा कर्मचारीहरू यसै ऐनमा पनि बढुवा पाइसकेपछि मात्र स्तर वृद्धि हुनेछ भनेर। त्यसले गर्दाखेरि 9 महिना 28 गते लोक सेवा आयोग जनकपुरको परामर्शले कि हाम्रो जुन चौथो तहमा सुरु नियुक्ति भएका कर्मचारीहरू जुन चौथो तहमा नै रहन अवस्था आयो र जुन चौथोबाट पाँचौँ गइसकेको छ त्यो पाँचौँ तहमा नै बस्ने अवस्था आयो। त्यसले गर्दाखेरि हामीले यो जुन हाम्रो पाइराखेको स्तर वृद्धि छ दुई तह स्तर वृद्धि त्यसलाई खुला गर्नु पर्यो। यो विषयलाई लिएर हामीले जुन मध्य प्रदेश सरकारले जुन एउटा संशोधन समिति गठन गरेको थियो त्यसलाई हामी बारम्बार हाम्रो प्रेस विज्ञप्ति दिएर हाम्रो आफ्नो मागको लागि उहाँहरूलाई झकझकाउँदाखेरि पनि उहाँहरूले के कुरा आयो भने कि हामीले प्रतिवेदन मुख्यमन्त्री कार्यालयमा पेस गरिसकेका छौँ। हाम्रो कुरा के छ भने जुन प्रतिवेदन मुख्यमन्त्री कार्यालयमा पेस भएको छ यो प्रतिवेदन यथाशीघ्र सदनमा पेस भएर हाम्रो माग सम्बोधन हुनु पर्यो। जुन हामीले यो पुसको 8 गते के अरे यो चैत महिनाको 8 गते हामीले यहाँ र्याली निकालेको थियौँ। जनकपुरभरि यहाँ मुख्यमन्त्री कार्यालय धरना दिएर त्यसपछि सिडिओ कार्यालय र प्रदेशसभामा गएर पनि हामीले अवरुद्ध गराएका थियौँ र उहाँहरूको कुरा के आयो भने कि हामीले तपाईँहरूको प्रक्रिया अगाडि बढाइरहेछौँ, हामीले त्यसको लागि यो 15 गतेसम्मको टाइम पनि दिएका थियौँ कि हाम्रो यो बिचमा हाम्रो माग सम्बोधन हुनु पर्यो भनेर। तर पनि यो मुख्यमन्त्री कार्यालय मध्य प्रदेश सरकारले हामीलाई व्यवस्था गरेर अहिलेसम्म पनि जुन हाम्रो यो मुस्लिम समुदायको रमजान र हाम्रो यो चैते दसैँ छठलाई लिएर हामीले 10 दिन टाइम पनि सारेको थियौँ कि यो बिचमा सकौँ हाम्रो प्रदेश सरकारबाट केही आउँछ कि भनेर। तर नआइसकेपछि हामीले यो 25 गतेदेखि हामीले कन्टिन्यू मुख्यमन्त्री कार्यालय अगाडि धरना दिने कार्यक्रम राखेका छौँ र अझै पनि हाम्रो यो मध्य प्रदेश सरकार कानमा तेल हालेर बसेको जस्तो हामीलाई अनुभूति भइसकेको छ। हामीलाई अझै पनि व्यवस्था गरिरहेको अवस्था छ। त्यसले गर्दाखेरि हाम्रो यो मध्य प्रदेश अन्तर्गतका 8वटै जिल्लाका सिंह सिंहनमी साथीहरू जो करिब हाम्रो 2500 के अरे 1800 के हाराहारीमा छौँ यो मधेस परिवार। अहिले उहाँ जुन स्वास्थ्यकर्मीहरू आउनुभएछ कहाँ कहाँबाट आउनुभएछ? यो सप्तरीदेखि पर्सासम्म जुन मध्य प्रदेशका 8वटै जिल्लाका साथीहरू हुनुहुन्छ जुन आफ्नो मागको लागि र आफ्नो हक अधिकारको लागि एकजुट भएर नै अगाडि बढिराखेको अवस्था र हामीहरूको एउटै प्रतिबद्धता, जबसम्म हाम्रो माग सम्बोधन हुँदैन तबसम्म हामी अनिश्चितकालीन मुख्यमन्त्री कार्यालय अगाडि धरनामा बसिराख्नेछौँ। होइन, अनि यहाँको जुन सबैजना आउनुभएको छ होइन, कति बेलासम्म यहाँ बस्नुहुन्छ? हाम्रो कार्यक्रम यहाँ 10 बजेदेखि 4 बजेसम्म प्रत्येक दिन हुन्छ। प्रत्येक दिन हुन्छ? हजुर। यदि माग पुरा भएन भने? होइन, हामी अहिले माग पुरा नहुन्जेलसम्म हामी अनिश्चितकालीन धरनामा हुन्छ। यदि होइन भने हामी यदि स्वास्थ्य चौकी बन्द गर्ने अवस्था पनि आयो भने हामी त्यो अनुसारको बसेर हामी यहाँ हामी निरन्तर धरनामा बसिराख्नेछौँ। अनि प्रदेश सरकारको यस्तो निर्णयबाट किन तपाईँहरू निराश हुनुभएको छ? हामीहरूलाई निराश हुने कारण के हो भने कि हामीले जुन पहिलादेखि पाइराखेको दुई तह स्तर वृद्धि हो, जुन सङ्घीय सरकारबाट नै पाइराखेको अवस्था हो। त्यति त्यो सङ्घ सरकारलाई पनि व्यवस्था गरेर हामीलाई जुन प्रदेश सरकारले आफ्नो प्रदेशमा भएका कर्मचारीहरूलाई झन् उहाँहरूलाई प्रोत्साहन गर्नुपर्ने कुरा हो, तर प्रदेश सरकारले के गरिदियो, हामीलाई झन् निरुत्साहित गर्यो के। जुन हामीले पाइरहेको सेवा सुविधाहरू छ त्यसलाई पनि काटिदियो। त्यसले गर्दाखेरि हामी असन्तुष्ट भएको कारण त्यो हो कि हामीले पाइरहेको सेवा सुविधा पनि कटौती भइरहेको अवस्था छ। अनि तपाईँहरूसँग ऐन जति बेला राख्नुभयो त तपाईँहरूसँग कुरा गर्नु भएन, त्यतिकै राखिदिनु होइन? त्यति बेला हामीसँग समन्वय छलफल भएको थिएन। त्यो आइसकेपछि, जो ऐन आइसकेपछि हामीले त्रुटि देख्यौँ, त्यसपछि हामीले यो आवाज उठाउन सुरु गरेका हौँ। अब कहिलेदेखि सुरु गर्नुभयो यो? जुन यो मध्य प्रदेश सरकारको ऐन आयो 2081 उसमा, त्यसले गर्दाखेरि जो 9/28 गते लोकसेवा र आयोगको जुन राय परामर्श आयो नि, 3 दिनदेखि हामी निरन्तर कन्टिन्यू यसमा लागिराखेका छौँ। अनि प्रदेश सरकारको केही प्रतिक्रिया आएको छ कि प्रदेश सरकारको प्रतिक्रिया के छ भने कि तपाईँहरूको काम अगाडि बढिरहेको छ, तपाईँहरूको माग जायज हो, हामी सम्बोधन गर्छौँ। तर जुन उहाँले जुन समिति गठन गर्नुभएको थियो, त्यो 2 महिना लगाएर प्रतिवेदन पेस गर्यो। फेरि अर्को समितिमा जाँदा त्यो पनि फेरि एक महिना लगाउनुहुन्छ। त्यो यो कहिलेसम्म हामीलाई अल्झाएर राख्ने हो? हामीले पुसमा हुनुपर्ने स्तर वृद्धि यिनीहरूको अवरुद्धले गर्दाखेरि अहिलेसम्म फेरि अब हाम्रो असारमा आउँछ। वर्षमा दुईचोटि खुल्ने हो, माघ र असारमा हामीले के अरे स्तर वृद्धि हुनेछ। पुसको हाम्रो पालो त गइसक्यो। अझै पनि यिनीहरूले 2 महिना अल्झाइदियो भने हामी त असारमा पनि हुँदैन। त्यसले गर्दाखेरि यथाशीघ्र हाम्रो जुन यो संशोधनबाट अगाडि बढाउने प्रक्रिया छ, यसलाई यथाशीघ्र सदनमा पेस गरेर हाम्रो माग सम्बोधन हुनु पर्यो। के नाम भेलै अपनेके? नन्द कुमार ठाकुर। अब कतऽसँ छियै अपने? हम सबैला नगरपालिका। एखन अपने सब किया आंदोलन पर बैसल छियै? हमरा सबके जे अहाँके मध्य प्रदेशमे अहाँके स्तर वृद्धि जे दू तह होके चाही, से दू तह स्तर वृद्धि नहि भेलै। ताहिके लागि हमसब मध्य प्रदेशके लगभग 1500 ऊपर, लगभग 1800 वरिपरिके सिंह पाँचो आ चौथो स्वास्थ्यकर्मी सब आन्दोलन अभी कैले छी। विगत 3 महिनासँ हमरा सबके मध्य प्रदेश सरकार अहाँके काम भऽ रहल है, काम भऽ रहल है कहि कऽ हमरा सबके ठकि रहल है। ताहिके चलते हमसब आन्दोलनके धरना कार्यक्रम, अनिश्चित धरना कार्यक्रम हमसब शुरू कैले छी। 8 गते अहाँके चैत 8 गते रैली सहित कार्यक्रम छलै एक दिन पहिले। ताहिके बाद अहाँके 25 गते, आ 25 गतेसँ अनिश्चितकालीन हमसब धरना कऽ रहल छी। आ जब तक नहि मांग पूरा होत, तब तक हमसब धरना करबै। जे जे अहाँके संघीय नियमसँ दू तह स्तर वृद्धि होके चाही, से स्तर वृद्धि मध्य प्रदेश सरकार रोकले है। ताहिके चलते हमसब आन्दोलन छी। जे आरो प्रदेश सबमे अहाँके स्तर वृद्धि दऽ चुकल है, जे हमरे सब जरे पढ़ल पढ़ल साथी सब, हमरे सब जरे लोकसेवामे नाम निकालल साथी सबके स्तर वृद्धि दऽ देलकै, हमरा सबके नहि देलकै, तऽ हमरा सबके बड़ा दुःख लगल है। ताहिके चलते हमसब अहाँके मध्य प्रदेशके जते साथी सब, 136 पालिकाके साथी सब आन्दोलनमे उतरल छी। अच्छा, मध्य सरकार की कहै छथि? मध्य सरकार कहि रहल है कि अपने सबके काम भऽ रहल है, जे अपने सब आन्दोलन नहि करू कहि कऽ से किसिमके बात आबि रहल है। लेकिन रहि गेलै, जब तक हमर सबके मांग सम्बोधन नहि करतै, तब तक हमसब आन्दोलन रहबे करबै, अनिश्चितकाल रहतै। मतलब एना कहियौ तऽ जाबे तक अपन हक अधिकारके लेल अपने नहि आवाज करै छी, मतलब कोनो सरकार सुनवाई नहि दै छै। हँ, लेकिन रहि गेलै कथी है, ई सरकार दोसर सरकारके तुलनामे हमरा विचारसँ सबसँ खराब सरकार लगै हब कि अहाँके दोसर प्रदेशमे जे सरकार सब है, जे अहाँके स्थानीय एन सब अयलै, ओहि एन टेक कऽ अहाँके स्तर वृद्धि देलकै। लेकिन मध्य प्रदेश सरकारमे अभी तक एन अभी तक संशोधन नहि कर रहल है। एन जब मानि लिअ त्रुटि भेलै तऽ त्रुटिके संशोधन करऽ पड़लै ने। अहाँके विलम्ब केला तऽ जब जायज मांग है कि तऽ कहि दिअ पड़लै नाजायज मांग है। जायज मांग है तऽ सम्बोधन करऽ पड़लै। ताहिके चलते हमरा सबके अनिश्चितकालीन आन्दोलन है। जब तक नहि मांग पूरा हो, तब तक हमसब आन्दोलन रहतै। मध्य प्रदेश सरकारके जे 2081के जे एन आयल छलै, ओहिमे की एहन त्रुटि भेलै? 2081के स्थानीय जे एन आयल है, जे अहाँके 80% एगो टेबुल है, जाहिमे 80% अहाँके खुल्लासँ चौथोके भरना आ 20% अहाँके का समूहके आधारमे, तऽ ओहिमे अहाँके 20% केकरा जे स्तर वृद्धि करतै? जे तेसरो स्तर, जे तेसरोके साथी है, तेसरो तहके, तऽ उ साथी सब अहाँके चौथो जाइके लागि 20%मे पड़तै। आ जब सरकार अहाँके अभी तेसरोके दर भरने नहि करै है, तऽ तेसरोके दरबन्दी एकोटा हबे नहि करे, केकरा 20% करतै? ताहि दुआरे ओ चौथो जे तह भरना जे भऽ रहल है, से 100% खुला होके चाही आ तब हमरा सबके स्तर वृद्धि होतै कहिके से एन तऽ अभी होके चाही कहिके हमरा सबके मांग है। अच्छा, ई मध्य सरकार कहियासँ अपने सबके एहिमे उलझा रहल छथि? कतेक समय भेलै? अहाँके पुस 28 गते, पुस 28 गते प्रदेश लोक सेवाके जे एगो राय परामर्श जे स्थानीय तह सबके देलकै, तही बेरसँ हमरा सबके ओ स्थानीय राय परा जे अहाँके राय परामर्श जे आयल है प्रदेश स्तरीय, ओहि राय परामर्शेमे अहाँके बाध्यात्मक वाक्यांश थेप देले है चौथो पाँचोके लागि। ताहि दुआरे ओही टाइमसँ हमसब अहाँके हमरा सबके अल्झा रहल है, जे अहाँके पाँचोमे नियुक्ति भेलै तोरा सबके छठो सातो मजासँ दऽ रहल है, लेकिन हमरा सबके चौथो आ पाँचोके साथी सबके ओ अलझा रहल है ओही टाइमसँ। ताहि दुआरे हमरा सबके मांग जब तक नहि पूरा होतै तब तक हमसब आन्दोलन जारी रखबै। आ आन्दोलनमे जेनाकि समय कते छै, कते बजेसँ कते बजे तक? हमसब आन्दोलनमे धरना कार्यक्रममे लगभग अहाँके 10 बजेसँ लऽ कऽ 5 बजे तकके धरना कार्यक्रम। एहिमे अहाँ सब की सब करबै आन्दोलनमे? आन्दोलनमे हमसब अहाँके जे माइकिंग सब होतै तऽ कुछ माइकिंग सब, साथी सब जे कोनो किसिमके गीत सब लऽ कऽ अबै है मांग पूरावला, से गीत सब सेहो गबै छी। आ दोसर बात हमरा सबके अहाँके शान्तिपूर्ण धरना है, कोनो किसिमके ओहन किसिमके उच्छृङ्खल नहि रहतै, डिसिप्लिनमे रहबै। जेना अहाँके शिक्षक महासङ्घ सब आन्दोलन कर रहलै काठमाण्डूमे, ओही तहत हमसब संयमित अनुशासित रूपसँ हमसब अहाँके धरना कार्यक्रममे। अच्छा, अपने सब जे एतऽ आन्दोलित भेल छी तऽ ओहिसँ स्वास्थ्य चौकी सब कते प्रभावित हेतै? किएक तऽ सब आदमी तते आबि गेल छै। हँ, तऽ हमरा सबके एना है, आरो संस्थामे 4 गो 5 गो स्वास्थ्यकर्मी सब है, तऽ 2 जना अयली तऽ 3 जना संस्थामे है, पर अहाँके सेवाग्राही सब सेवा लऽ रहल है, ओहन खासी डिस्टर्ब नहि है, तेहन किसिमके है। यदि मधेश पर सरकार मांग पूरा नहि केलखिन तऽ मांग पूरा नहि करतै तऽ हमर सबके ई जे अनिश्चितकालीन धरना कार्यक्रम है निरन्तर रहतै। जब तक नहि रहतै मांग तब तक हमसब आन्दोलनमे रहबे करबै। एखन तक ले फिलहाल हुनकर कोनो प्रतिक्रिया तेहन एलैए कि नहि? अखनो एहन किसिमके खासे प्रतिक्रिया नहि आयल है, लेकिन सुनऽमे आयल है कि ओसब अहाँके काज प्रक्रियागत काज सब कऽ रहल है। तऽ देखू, आब हमसब आन्दोलनरत छी आ ओहन किसिमके सम्बोधन एक्चुअल सम्बोधन नहि भेल है, तऽ ताहिके हेतु प्रक्रियामे है कहिके हमसब हमरा सबके जानकारी भेल है। की नाम भेलै अपनेके? नमस्कार, हमर नाम भेलै काशी शाह। हम सिंह स्वास्थ्य संघर्ष समिति रौतहट जिलाके अध्यक्ष छी। अच्छा, एखन देख रहल छी विभिन्न स्वास्थ्यकर्मी सब एहिठाम आबि कऽ आन्दोलित भेल छथिन, की कारण छै? जी, उहे तऽ हमनी सब सरकारके बताबै आयल छी। जैसे कि हमनी सबके सरकार 2081 29 दफाके 2 दफामे हमनी सबके जे एगो बाध्यात्मक वाक्यांश ले आ देलकै, ओकरा ओ वाक्यांश से कथी भेलै कि हमनी सब 2053 साल से जौन सेवा सुविधा मिलते हम सबके संग से आयल रहलै हँ, जौनाके सरकार कटौती कर देलै। 6 गोटा प्रदेश में अभी जैसे कि नेपाल में 7 गोटा प्रदेश है, जौना में से 6 गो प्रदेश में उ सेवा सुविधा मिल रहल है। ये मध्य प्रदेश में हमनी सबके सरकार ई काहे ऐसन का विभेदकारी नियम लागू करके हमनी स्वास्थ्यकर्मी के साथे अन्याय कर रहल है, यह बात हमनी सब जनावे के लेल पत्रकार जी महोदय के हाथे हमनी सब जनता सब में जनावे के लेल सरकार के विरोध करे के लेल यहाँ हम सब आयल छी। अच्छा, मध्य सरकार जे कटौती केलखिन तऽ अपने सबसे समन्वय केने छलखिन? ना, हमनी सबसे कोनो समन्वय न करलै। मध्य सरकार के जौन ई नियम लागू भेलै, लोक सेवा आयोग जब उनका परामर्श दिलै निर्णय नंबर 1-2 में, उ परामर्श के होते हुए हमनी सबके जानकारी भेलै कि हमनी सबके साथे जौन पहले से सुविधा आबते रहलै है, 2 तह स्तर वृद्धि होइत रहलै है, उ तह जे रुका हो गेलै, उ रुकावट खोलाबे के लेल हमनी सब आज से 2.5 महीना पहले से सरकार के प्रत्येक प्रत्येक माने कार्यालय में जाके उनका सबके ध्यान आकर्षण करा के ज्ञापन पत्र बुझा के हम सब यहाँ तक ले नगर के नगर स्तरीय के जो जिला सब में पालिका स्तरीय होखल, पालिका सब स्तरीय के संघर्ष मुख्य प्रशासकीय अधिकृत के मेयर जी के तहाज हम सब ध्यान आकर्षण करा देले छी कि हम सबके सरकार हम सबके साथे अन्याय कर रहल है। हम सबके ए अन्याय के माने सचियावे के पड़लै। हम सबके जे पहले से सेवा सुविधा मिलते आ रहलै है उ सेवा सुविधा हम सबके प्राप्त होए के पड़लै, ओहिसँ हम सब आन्दोलित छी। अच्छा, इहे स्थान किया चुनलियै? ये स्थान हम सबके चुनली एहि चलते कि हम सबके मुख्यमंत्री कार्यालय जीव के माने कार्यालय से हम सबके यहाँ से हम सबके अवरोध भेल है। यहाँ से अगर तो हम सबके संशोधन करते मुख्यमंत्री जी तो हम सबके माने फिर पहले से जे सेवा सुविधा मिलते रहा है वैसन किस्म के सेवा सुविधा हो जाता है। वही कारण से हमने सब मुख्यमंत्री कार्यालय के टारगेट करके हम सब मुख्यमंत्री कार्यालय के गेट में धरना के कार्यक्रम रखले छी। हम सब यहाँ कार्यालय में गेट पर धरना के कार्यक्रम रखले छी। ऐसे अगर तो न सुनते और मुख्यमंत्री जी पुलिस प्रशासन लगा के दमन करते, ओकरा विरोध में हमने सब 8 जिला के हमने सब स्वास्थ्य के 5 तरह के कर्मचारी सब सरकार के चैलेंज देवे के लिए तैयारी होकर हमने सब आ गेल छी। यदि सरकार मांग पूरा नहीं केलखिन तकर बाद की? सरकार मांग न पूरा करते तो सरकार जो न अभी गहरा नींद में सुतल है, उनका कान में तेल जे राख के सुतल है उ तेल हटा के हमने सब उनका का क्या करबै। हमने सब अब आगामी हमने सब आंदोलन सशक्त बनबै, इहे सरकार के कहैत सरकार तुरंत अभी समय पर सतर्क होके हमनी सबके जे मांग है सरकार, हमनी सबके मांग तुरंत संशोधन करके संबोधन करो। ओही में हमनी सबके एकरा बाद में रह गेल अपन कार्यक्रम हमनी सब फेर अपना कार्यालय में जाके शांतिपूर्ण हमनी सब अपन कार्यक्रम में लाग जाए। न तो हमनी सबके विवश बनतै तो ओकर जवाब देवे के लेल हमनी सब सारा स्वास्थ्यकर्मी तैयारी छी। तैयारी अवस्था में रौतहट से हमनी सब रौतहट के पलका पलका से संस्था संस्था से आके हमनी सब आज कार्यक्रम में सहभागी छी। बिहान जे है रौतहट से एगो विशाल माने सहभागिता होके आ मुख्यमंत्री कार्यालय के हमनी सब गेट के एकरा बाद में रह गेल जे कोनो मुख्यमंत्री जी के माननीय मंत्री जी के छीरे न देबै, हमनी सब कार्यालय में बैठे न देबै। उनका एकरा बाद में रह गेल जे हमनी सब काम काज तक रोक देबै, बंद कर देबै, जैसा किस्म के हमनी सब माने एकरा बाद में रह गेल जे सोच बना लेले छी। ओहि कारण से सरकार समय पर ध्यान आकर्षण सरकार के करब, समय पर सतर्क हो जाऊ और हमनी सबके अन्याय जे कैले छी ओकरा सुधार करू और हमनी सबके मांग पूरा करू, इहे हम कहै लए चाहै छी। की नाम भेल अपने के? नमस्कार, हमर नाम भेल समुद्री शाह। अच्छा, की कारण से अपने सब आंदोलित भेल छियै? हमरा सबके जे संघ सरकार जे दू तह स्तर वृद्धि देने छलै वही हमरा सबके कटौती कऽ देलकै। ओहीके लागि हमसब अपन ऑफिसमे काम छोड़िकऽ खोप सनके एहन अन्तर्राष्ट्रीय खोप है ओ कार्यक्रम हमसब छोड़िकऽ ऑफिसमे जनताके सेवा देनाइ छोड़िकऽ हमसब अखन एहि रोडपर धरना दऽ कऽ बैस रहल छी। अच्छा, कटौती किया केलखिन तकर कारण नहि कहलखिन? कोइ कारण नहि कहै छथिन से की कारणसँ कटौली कैला। तऽ पहिलैतेसँ जे आबि गेल छलै आ अखनो छै 6 जिलामे 6 प्रदेशमे दऽ रहल छै आ ई मध्य प्रदेशमे मात्रे कटौती कयने छै। अच्छा, अन्य प्रदेश सबमे छै? जी। अच्छा, तऽ अपने सब कहिया धरि आंदोलनमे रहबै? जब तक हमरा सबके संबोधन मांग नहि करथिन तब तक हमसब आंदोलनमे रहबै, अनिश्चितकालीन धरनामे। अच्छा, मांग के नारा की छै? हमरा सबके दुइ तह स्तर वृद्धि पूरा कर। जब तक हमरा सबके मांग संबोधन नहि करतै तब तक अनिश्चितकालीन हमसब धरना नहि बैठबै। हमरा सबके आवाज मध्य सरकार जल्दीसँ जल्दी संबोधन करै और हमसब जल्दी अपना क्षेत्रमे जाकऽ फेरो जनताके मास सेवा सुविधा हमसब दी, से हमरा सबके अपेक्षा छै। कहियासँ आंदोलित भेल छी अपने सब? ई तऽ 3 दिनसँ लगातार भऽ रहल छै। आब कते दिन तक ले संबोधन जब तक नहि करथिन तब तक हमसब रहबै आंदोलनमे। अच्छा, सरकारसँ तेहन कोनो बात भेलै कि नहि? सरकार तेहन किछो प्रतिक्रिया देलखिन कि नहि एखन धरि? कानून मंत्री कहलखिन कि हमसब लिख कऽ मुख्यमंत्री कार्यालयमे बुझा देने छियै, लेकिन हमरा सबके इहे कहब छै जहने अपना सब लिख कऽ जब बुझा देने छियै तऽ हमरा सबके एगो विज्ञप्ति निकालि देल जाउ से हँ अहाँ सब आन्दोलन नहि बैठू, अहाँ सबके सब किछु लिख कऽ तैयार है ड्राफ्ट, जब ओहि खुलतै तब तक अहाँ सबके मतलब मांग पूरा भऽ जेतै, अहाँ सब आन्दोलन नहि करू। एगो लिखित हमरा सबके एगो आश्वासन प्रतिवेदन लिख कऽ दऽ देतै तऽ हमसब अपन अपन सेवामे सुचारू रूपसँ हमसब जा। मतलब मुख्यमंत्री जी कहि देथिन कि हम ई मांग पूरा करबै के बाद? जी, लिखितमे हमरा सबके दऽ देतै से प्रतिवेदन से अहाँ सबके मांग पूरा भऽ गेल, लिखितमे हमसब दै छी, अहाँ सब आन्दोलन नहि करू, तऽ हमसब अपन अपन फेरो अपना क्षेत्रमे अपन सुविधा सेवा दिअ लगबै हेल्प पोस्टमे जाकऽ। आ यदि तेहन किछो नहि केलखिन तऽ? नहि देलकै तऽ जब तक हमर अधिकारके चीज है, नया चीज नहि मङ्गै छियै, पहिलके चीज छै, जब पहिलके चीज जब देल चीज काटि देतै तऽ ओहिके लागि तऽ अपन अधिकारके लागि तऽ लड़ऽ पड़तै। अगर इहे बात कहने रहितै पहिलैते कि अहाँके 2 तह स्तर वृद्धि नहि होत तऽ हमसब एते 7 समुन्दर उपछि कऽ 44 बरिसमे लोक सेवा किया पास करऽ जैतियै? दोसरो काम छलै ने हमरा सबके। जब हमरा सबके स्तरे वृद्धि नहि बढ़तै तऽ हमसब किया 44 बरिसमे नाम निकालऽ गेलियै लोक सेवामे? आशा तऽ मारि लितियै ने, एके तह होब तऽ कैला जाउ ओहिमे, दोसर विकल्प खोजि लितियै ने। तऽ इहे ने सोचलियै कि हमरा सबके पहिले तऽ रहबे करै, 6 तक लए हमसब बनितियै, अभी 6 तक लए के हटा देलकै तऽ हमसब तऽ रोड पर चलि एली ने। 5 आ 6 हटा देलकै ने? जी। अपने एना कतेक वर्षसँ लागल छै एहि काजमे? हम 8 वर्षसँ लागल छी। 8 वर्षसँ? जी। कतेक वर्षमे वृद्धि होइ छै? 5 वर्षपर होइ छै। 5 वर्ष। जी। आ ई हटेलखिन हँ कहिया? ई होइ छै 4-5 महीना हटेला। जी। की नाम भेलै अपनेके? धन्यवाद। हमर नाम विष्णुदेव कापड़। की कारणवश अपने सब आंदोलित भऽ रहल छै एहिठमन? हमरा सबके आंदोलन हुअके कारण कथी है जे आरो पूर्वक्ता साथी सब कहलक अपनेके, मेन कारण कथी है जे हमसब कोनो नया मांग नहि मँगने छी। जे एहिसँ अगाडि जे स्वास्थ्य सेवा नियमावली जे 2053 के जे काल्हि गेल, जे हरेक थोक देल गेल हमरा सबके जे स्तर वृद्धि है, तऽ ओहि स्तर वृद्धिके लागि जे अखनुके जे 2081 भादो 7 गतेके जे प्रदेश सरकार, मध्य प्रदेश सरकार जे अनलक स्थानीय सञ्चालन तथा गठन तथा सञ्चालन एहन, तऽ ओहिमे हमरा सबके ऊपर विभेद कऽ देल गेल। हमसब कोनो नया मांग नहि मँगै छी, जे हमरा सबके स्तर वृद्धि होइ, कोनो भी कर्मचारी जे सेवामे जुड़ै है तऽ ओकरा 2टा स्तर वृद्धि देबऽके वृत्ति विकासके लागि अधिकार देल गेल है, लेकिन हमरा सबके अधिकारके हनन कऽ रहल है सरकार। तऽ ओहि अधिकारके लागि जे हमसब आन्दोलनमे उतरल छी। कहियासँ, कते दिन भेलै आन्दोलित भेला? आन्दोलन तऽ हमरा सबके मुख्य रूपसँ जे अगाडि मंत्री सबके, मुख्यमंत्री जीके, विभिन्न सबके पहिने जे ई एलै ताहिमे हमरा सबके विभेद है कहि कऽ जे हुनका सबके सबके प्रेस विज्ञप्ति देलियै, ज्ञापन देलियै, लेकिन तैयो कुछो कनिको सुनवाइ नहि केलखिन। तब हमसब जे विगत 8 गतेके जे प्रदर्शन केने रही, जे मुख्यमंत्री कार्यालयसँ लऽ कऽ आ प्रदेश सभा तक, ओतऽ तक हमसब प्रदर्शन केने रही। आ ताहिके बादमे ताहिके बावजूदो हमरा सबके कोनो सुनवाइ नहि केलखिन। तब हमसब 25 गतेसँ जे अनिश्चितकालीन आंदोलन आ धरनाके कार्यक्रम। अच्छा, मध्य प्रदेश सरकार की पहिलेसँ कोनो सोच रही कि अचानक सीधे स्तर वृद्धि कटौती कऽ देलखिन? मध्य प्रदेश सरकारके आब पहिले की छलै से हुनका नहि मालूम रहि गेल। कथी जे ई स्थानीय सञ्चालन तथा स्थानीय गठन तथा सञ्चालन एन 2081 जे अनलकै ने, तऽ एन जे बनै तऽ एने ने सब चीजके ओ चुनो फानो करै छै। तऽ एनमे हमरा सबके मानल जाय कि कुछ आरो थप सेवा सुविधा, हमसब ओकरे कर्मचारी छी, मध्य प्रदेश सरकारके कर्मचारी छी, तऽ हमरा सबके जे कुछ थप सेवा सुविधा करतै, चाहे आरो अन्य कर्मचारीके सेवा सुविधा थप करतै कहि कऽ आ हमरा सबके पायल गेल अधिकारके जे संघीय से प्रदान कऽ रहल है आ ताहिमे जे कटौती कऽ देलक, तऽ ताहिके विरुद्धमे ने हमसब आन्दोलनमे छियै। आ यदि मध्य प्रदेश सरकार अगर कोनो सुनवाइ नहि केलखिन, ओहिके बाद की की करबै अपने सब? देखल जाउ, हमसब स्वास्थ्य सेवाके कर्मचारी छी आ एकदम सेंसिटिव पेशाके कर्मचारी छी हमसब। जे प्रत्येक पालिकाके प्रमुख जिला अधिकारी जीके जे जतेक जे विज्ञप्ति जे देने छै, ध्यान आकर्षण पत्र आ प्रेस विज्ञप्ति जे देने छै, तऽ हमसब नोटमे हमसब कैला आन्दोलनमे जाइ छी से कारण सहित खुला कऽ नोटमे इहो देने छी कि हमसब सेवा जे अवरुद्ध नहि होने गरी हमसब आन्दोलनमे जा रहल छी। तऽ हमसब लोकतांत्रिक प्रक्रियाके मर्यादा राखि कऽ, हमसब राष्ट्र सेवक कर्मचारी छी से अपन मूल्य मान्यता राखि कऽ आन्दोलनमे आयल छी। आ ओहो जे जनताके प्रत्यक्षसँ जुड़ल, प्रत्यक्ष सरोकारसँ जुड़ल जे हमसब पेशामे छी, तऽ हुनका सबके सेवा अवरुद्ध नहि होइ कहि कऽ ततेक सोचिके आन्दोलनमे आयल छियै। यदि हमरा सबके तैयो विवश कऽ कऽ अहाँके सेवा नहि कर, अहाँ तो सब रोडेमे रह कहि कऽ जे हमरा सबके यदि राखि दिए, तऽ ई आन्दोलन अखन अनिश्चित काल भनुक जनताके सेवा कर दै छियै। आ हमही सब यदि नहि रही तऽ हम केकरा लागि सेवा कऽ सकबै, हम से कहऽ चाहै छी। तऽ कमसँ कम अखन तो प्रदेश सरकार जे कनिको ध्यान पुरियाबो आ जे लोक आरो सरकार बनल है तऽ कोनो थप सेवा सुविधाके बारेमे सोचै है जे अपन मूल्य मान्यता अपन बढ़तै, हुनकर अपन कनि गुणगान होइतै। लेकिन हमरा सबके तऽ उनटे दबाव विभेद कऽ देलक जे ओहनो कहूँ कऽ दे करऽ कहल जाउ। तऽ ना ओ सब अखन तक ले किछो कहलखिन हँ कि नहि? कोनो प्रतिक्रिया, हम काज आगू बढ़ा रहल छी कि नहि? देखल जाउ, अखन तक हुनका सबके जे मौखिक रूपसँ सब गोटा कहै जे ओ जायज मांग है, जायज मांग है, जायज मांग भने सब मौखिक रूपसँ करै, लेकिन प्रदेश सरकारसँ कोनो हमरा सबके एकटा लिखित अनुमोदन नहि केलखिन। बड़ा दुर्भाग्य बात है। हमरा सब नहि चाहै छी कि आन्दोलन ना करऽ पड़ै आ रोडमे आब हमसब अखन तऽ ऑफिसमे रहिते सेवा करैत रहिती आम सर्वसाधारणके लागि। हमसब तऽ ओहिके लागि कटिबद्ध लोक छी, लेकिन बाध्य भऽ कऽ हमरा सबके तुलनात्मक आबि कऽ जे सड़क पर जा लाबि देने हेबै, तऽ ई तऽ हमरा सबके बाध्यताकारणमे जे ओ विभेद कऽ कऽ जे बाध्यता हमरा सबके कऽ रहल है जे आन्दोलनमे आउ कहि कऽ तेहन। अच्छा, अपने सबके माँगके नारा की छै? हमरा सबके माँगके नारा ई है जे चौथो जे सेवामे प्रवेश भेलै साथी, ओकरा सबके 5 हुअ पड़तै, 2 तह स्तर वृद्धि 5 हुअ पड़तै, 5सँ 6 हुअ पड़तै। से है जे सङ्घ जे एहिसँ अगाडि दैत रहल छलैए तऽ ओ मने अपने जे स्थानीय गठन तथा सञ्चालन ऐनमे जे रखने छै ओकरा संशोधन कऽ कऽ 2 तह स्तर वृद्धि जे है से अहाँ पूरा करियौ, खुल्ला करियौ। जे अखनो जे संशोधनके लागि जे 4 सदस्य जे कानून मंत्रीजीके संयोजकमे जे बनल रहै समिति, तऽ ओकर आधिकारिक वेबसाइटसँ आयल रहै कि मुख्यमंत्री कार्यालयमे जे पुगा देने छी कहि कऽ जे अपन ड्राफ्ट। तऽ मुख्यमंत्रीजीसँ हम ई अनुरोध करबै जे अपने कार्यालयमे चलि आयल है तऽ एते यथाशीघ्र जे उनका जे सदनमे लऽ जइयौ आ अनुमोदन पास करवा कऽ आ ई 2 तह स्तर वृद्धि जे हमरा सब जे मङ्गै छी, जे नया कोनो तऽ नहि मङ्गै छै, जे देल गेल तकर खुला कऽ कऽ हमरा सबके जे ई खुला कऽ दी बाटो। जेनाकि दर्शक बिन अपने सब सुनलियै, एतुका जतेक भी स्वास्थ्यकर्मी सब छथिन ओ सब कहलखिन हँ कि जाबे तक ला मधेश सरकार हमर सबके मांग पूरा नहि करत हम सब एहिठाम अनिश्चितकालीन आंदोलन करब, हम सब अपन स्वास्थ्य चौकी बंद कऽ देब, जतेक भी स्वास्थ्यकर्मी छी सब एहिठाम आबि कऽ बैस रहब जाबे तक ला हमर सबके मांग पूरा नहि करथिन। जेनाकि अपने सब सुनबे के लिए कोन प्रकारसँ हिनकर सबके जे स्तर वृद्धि छलै कटौती कऽ देल गेलखिन हँ, हिनकर सबके जे उपराग छलै से सब अपने सुनि रहल छी। ओहि सङ्गे अपने सब एहिठमन देख सकै छियै कि एहिठमन बैस कऽ ई सब नारा लगा रहल छथिन, मांग लगा रहल छथिन, किएक तऽ एहिठमन मुख्यमंत्री कार्यालय छै, मुख्यमंत्री जी एहिठमन रहै छथिन, हुनका ध्यान आकर्षण हेतै कि हुनकर गेट पर हमसब बैसल छी, ओ सब देखथिन कि हमसब अहाँके दुआरि पर बैसल छी, हमर सबके मांग पूरा करू। किएक तऽ एहिठमन हरेक प्रदेश भरिके हरेक जिलासँ स्वास्थ्यकर्मी सब आयल छथिन, सब एहिठमन बैसल छथिन अपन अपन काज छोड़िकऽ। तऽ एखनके लेल हम शिवानी मिश्र विदा लऽ रहल छी।